अरे तोरी के यहाँ जे गणेश बैठल रह। हाँ काका। केना बड़ प्रयास में रही लागल गणेश, तोहर प्रयास तऽ असफल भऽ गेलौ। कथी के प्रयास में हम लागल रहिए आ कोन प्रयास हमर असफल भऽ गेलै? रे तू इएह प्रयास में लागल रही कि भोला के भैया भोला के नाम पर जमीन नहीं करे, लेकिन जमीन कऽ देलकै। इएह प्रयास तोहर असफल भऽ गेलौ। ये कऽ देलकै? हँ, केना के करवा देल? हँ, केना कऽ के दुनू इहो अस्थिरतासँ बात बुझलकै दीपक, तऽ कहलकै एकर सही सम्पत्ति हम केला रखबै। ओ कऽ देलकै। आ रहि गेलै बात जहाँ तक हमरा समझाबऽके, तऽ हम समझेलियै तऽ सब चीज एकदम ठीक ठाकसँ गेलै। दुनू भाये रजिस्ट्री कराके दीपको मर मिठाइ खेलकै, हमहूँ खेली आ एली। ए तो कुछ तो मिलल होता काका? अब बात ज्ञान से कुछ नहीं मिलल है, कुछ नहीं। हो, जब तक तू ने होबऽ लागल तब तक हो ही ने सकै है। आ जब अब गांव बसला में समझा बुझा देलिए। हाँ, आ जब जब तक तोरा दलाली मिलता ने तब तक तू कोनो पहल करऽ वाला नहीं छै। चुप चुप, ज्ञान से आ बाजै छै जे हम किया दलाली खेबै। अब गांव बसला में सहयोग कऽ दै छी आ मर मिठाई खा लै छी, इएह बहुत है। चुप हो तू, रह दह। तोरा दलाली के पैसा कुछ न कुछ मिलने होता आ दलाली के पैसा अकेले नहीं कहीं खाए ला, नहीं तो मुंह में हवा लागि जाता। नहीं देख छै केहन हवा चलि रहल है। अरे सा चुप चुप, हमर मुँहे टेढ़ भऽ जेत ने, लेकिन हम तोरा नहीं खिएबो। अच्छा, तेहन बात है? आ तेहन बात है, एकदम तेहन बात है। ठीक है, तब दुनू गोरा अब अलगे रह। अलग अब टेंट बना सोटा बना न तऽ 500 1000 तोरा कैला दऽ देबो। तब ऊ तऽ केकरो देबे तऽ देते। आ तो अपना में से कुछ नहीं, हमरा में से भरि थारी। अरे सार, मेहनत करै छी तब ने भरि थारी। हाँ, तऽ आब दोसरे के हम मेहनत करे ला देबे ने, तोरा हम केला देब? आ चुप सार, भली इलायची वाला भऽ जेतै, साँझ में भेटिए। इलायची वाला? हाँ। अच्छा ठीक है, आ बिसरबा तऽ फेनो नहीं तऽ भैलो रस्टरी हम तोड़बा देब। हम जाइ छी लाबऽ मासु। मौसन जाइ छियै? हाँ। ई सुनू ने, कहै छी। कथी? कनि कनि हमरो लग चलू ने चौक दिसन। दू भाइ, हम जाइते छी तऽ अहाँ केला जायब झूठे के? हे, एगो बात कहू? हाँ, कहू ने, कथी कहै छियै? कहलियै ने अहाँके ने हमरा एक रत्ती छोड़ैके मन नहि करै है, बुझलियै? अहाँ जतऽ जतऽ जाइ छी ओतऽ ओतऽ हमरा लग चलू ने। रौ तोरी में जमीन हमरा नाम पर चलि एलै, ताहि दुआरे एते प्यार करै छियै। जाउ, हम नहि जायब, अपने चलि जाउ। छोना हमर सुगा हमर नहि पिता। आइ ये, एहिके मतलब जमीन नहि छल नाम पर अहाँके हम नहि माया करै छलियै? आ करै छलियै से बेसी। आ हम कहलियै अभी हम चौक पर जाइ छी तऽ अहाँ एते जिद करै छी, आ कहूँ हम बाहर जेबै तब अहाँके बाहर लऽ के जेबै कि हम अकेले बाहरके जेबै? बात बाहरे में रहि दिन, अभी तऽ घरे छी, ओहि दुआरे कहै छी ने चले ने। अहाँ ताले लहसुन सब छीलू, सोना हमर ताले छीलू आ हम लहसुन लऽ के- छिल लेने छै, प्याज मात्र काटे के। हाँ तऽ ताले प्याज काटू ने, हम गेलियै लऽ के एलियै। होते जल्दी आयल किया? अच्छा जा। होते जा। जाओ, जल्दी से ना जाओ। चलू ने, हमर बहिन के एगो कपड़ा लत्ता कीन देब। छोड़ि के छलै कपड़ो नहि है ना पेहने ले नीमन। दीपक राव। हाँ भैया, का कथी कहै छा? सबके देखलिए लेकिन तोरा सन मूर्ख हम कतौ नहि देखलिए। हम आ मूर्ख छियै? कैला हो? मूर्ख एहि छै कि सुपारी लाल के बात में आबि कऽ केना के चिकन मुहा के नाम जमीन रजिस्ट्री कऽ देलही ग। ए तऽ ओहि लए तू हमरा मूर्ख कहै छा? देख, हम सोपारी लाल के बात में आबि कऽ नहि, भाई के हिस्सा है, हक है ओकर, ताहि के दुआरे कऽ देलियै रजिस्ट्री। चुप चुप, ओते दिन से विवाद होइ छलो तऽ करबे ने करै छलियै, आइ केना के मन उभरि गेलौ ग? नहि नहि, कहिए देलकै तऽ हिनका की होइ छनि? आइ अपन भाई के रजिस्ट्री करि देलकै उ बढ़िया भेलै कि हिनका 10 लाख के कागज बना देती उ बढ़िया होइतियै? हाँ ये, एकरा करा देती तऽ नीक रहितै 10 लाख के कागज। हाँ, जो जो नीक बात हम कहै छी तऽ तोरा सबके हम ही बेईमान बुझाइ छियौ। हाँ हाँ, ई नहि छथिन ने बेमान तऽ बढ़िए बात है। हो, हटबऽ ना, ओ हमरा घर के बात है, हम अपना भाई के नाम पर कऽ देली, तोरा कैला माथा दुखाइ छै? माथा हमरा नहि दुखाइया, माथा आब आगू आगू तोरा दुखेतौ। माथा दुखेतै ने तऽ दुनू प्राणी दवाई खा लेबै, चुप रहथिन। हाँ है, जा कऽ देलियै तऽ कऽ देलियै। आब सोपारी लाल के बात पर केलियै कि के के अपना मन से केलियै से हम ही जानै छी, बुझलऽ? चलू ये, चलू। टोन छोड़ लगी। लेकिन पछतेवा बढ़िया जी का जो, हमरा कोन मतलब है। आइए। हाँ। कहलियै जमीन अहाँके नाम पर भेला 2 महीना भऽ गेलै, तऽ कथी हमरा नाम पर नहि करेबै? अहाँ नाम पर जमीन कऽ दू। आइए अहाँ तऽ तहिया कहै छलियै कि हम कऽ देबै, आबे ना कला बजै छियै। नहीं, ओना हमरो नाम पर है तऽ ठीके है ने। आइए मान के चलू हमरा नाम पर जमीन रहतै तब ने काल्हि के दिन में केकरो से कर्जा मांगबै तऽ देतै, नहीं तऽ थोड़ी ने देतै। ए तऽ से बात है, तेना करू ने तऽ काल्हि चलू अहीं के नाम पर जमीन कऽ दै छी तऽ नहीं होतै? ई ने भेलै बात। हमर सोन, हमर बाबू, हमर राजा। यौ ओ तऽ जमीने है, अहाँ जे हमरा एहने प्यार करैत रहब ने तऽ हम अपन दिलो अहाँ के नाम कऽ देब। तऽ एहने प्यार सब दिन अहाँ करबै हमर बाबू। हाँ तऽ एहने बड़ देह दुखाय, हम सुतै छी। ए तऽ सुतू ना, हम जाय दै छी अहाँके, कोनो बात नहीं। गोर सीधा करू ना, सीधा से राखू ना। हाँ, ओहे सब होते दुखाय। ई सब दुखाय है? हाँ। होते जाय दै छी। छोड़ि दियौ ना। ए ए आय सुति रहू ना, छोड़ि दियौ ना। हाँ तऽ सुति रहै छी। कतऽ गेलै बहू के पेढ़ा ओढ़ा के किया ने गेलियै चिकन मुँहा छम छम करे चलैया चिकन मुहिया छम छम। आगे दीदी खैबे नहि, खाना बनि गेल हन। गे बहिन बैठ न, हम ही केना पहिले खा लू। जीजा कहाँ आयल हौ? आगे दीदी जीजा कभी आओ तो 10 बाजि गेली, कभी खाना खतो। किया ने गेलियै कतौ जाय है मर्दबा तऽ ओकरा सटनमा धऽ लै है, सटले रहि जाइ है। बहिन गे जो तोरा भूख लागल है तऽ जा जा तू खा लिह, अयतौ ने जीजा तऽ हम खा लेबै। जा जा खा ले जा। कतऽ जाइ है, कतऽ खा, कथी खाय लए जाइ है? अहाँके मूड़ी भात जाइ छी खाय। पहिले तू हैं, हम नहि खेबै भात। कही ने गे बहिन, तोहर पेड़ा तकै छलियो, नहि अबै छल तऽ नहि खाओ। आइ हो तू नहि आबै छल तऽ हम नहि खा, हमहूँ तोहर बाप छै से हम तोरा लागी इंतजार करियो ग। ए, तऽ तू नहि इंतजार करबह ने, एना करबह छोटकिया? चल ने दुनू गोरा बियाह कऽ लै छी तऽ हम तोरो अपन बहू बना लेबह। भागला के नहि तऽ हम दूसरा नहि तऽ। ए तऽ नहि करबह? अच्छा ठीक है, चल ने चल ने, हमहूँ खायब आ तूहूँ खायब, चलू ने। तऽ कतऽ बोइनी लागि जाइया, कथी तकै छी ओना? चिकन मुहा, चिकन मुहिया के चाल बोल नहि देखै छियै, बड़ शान्त है। केना चाल बोल सुनाइत? अंगना में रहते तब ना। गेलै पेन ओढ़ि के छमकिते छुमकिते। कतऽ गेलैया? अब से हमरा की था कतऽ गेलैया, बुझाय बाजारे उजार कतऽ जाइत। दुनू प्राणी गेलैया? हाँ। ए, चिकन मुहा चिकन मुहिया दुनू गेलैया? हाँ दुनू गेलैया। आ छोड़ू, कतौ जाओ, कतौ मरो जरो, हमरा ओहिसँ कोन मतलब है। चलू चलू छोटकी चलू, हमरा दूध खाय लए खायब। चल है चलू ना। हम कहलियै छोटकिए आ मोटके खैते, हम नहि खेबै बुझाइ। ए मोटका खेतै आ मोटकी नहि खेतै तऽ केना होतै? चलू आउ। वही बानी के बियाह की केलिए हालत खराब कऽ देलक। गणेश जी रौ आरो तोरी के तो तऽ एके बेर बुझाइए गाँव से गायबे भऽ जाइ छी रौ। की कहिए काका, तबाह भऽ गेल छी हम अखन। रुक कैला आ कतऽ गेल छला नहि देखै छलियौ? देखबह केना, हम गाँव पर तऽ छिते नहि छलियै। रे गाम कनि छली तऽ कतऽ गेल छली? साइर के बियाह के लिए गा। अरे सा तो तऽ जुलुम कऽ देली, तोरा साइर के बियाह हमरा जानकारी नहि। हौ हम तोरा जे जानकारी करितिय कथी, तू बियाह करितह हमरा साइर जने। ए सार तो पाप चढ़बै छै हमरा ऊपर। आँय हम ओकरा से बियाह करती कि कहलियो हमरा जानकारी करिता तऽ अपन वाला टेंट लऽ के जैती ओतऽ। ओ सठिया गेल छै, ओते दूर तू केना जेतऽ टेंट लऽ कऽ? रे की भेलै, भाड़ा ठेप दितियै ने। हे चुप, खाली अपने फायदाके लागि सोचै छ। हैं, ओते दूर जे टेंट लऽ कऽ जैता, जे भाड़ा लगतै आ ओते हमर बचि गेलै तऽ तोरा नहि निमन लगलै? अरे सर बक तो गड़बड़ा देली, सब गड़बड़ा देली। तो जे मिलाइए के भाड़ा आय, तोहर साइड के विवाह छलै तऽ एके बेर हम ओते मूर्ख नहि छलियै। लेबर मिस्त्री के काटि कऽ आ जे बैठतै सएह हम लिती, लेकिन ओतनेमे कऽ दितियै। ओतनोमे नहि होइतै, जतेमे तू लैत ह ने ओहिसँ हमरा कमेमे भऽ गेल। आ उ बढ़िया कि हम तोरा लैती से बढ़िया? अरे बुझि गेलियौ, बुझि गेलियौ साथ, तोरो मनमे पाप हो, तोरो मनमे पाप हो। हमरा मन में पाप है कि तोरा मन में पाप है, हम नहीं बुझै छियै। जैता ओहि जम तऽ समझी नहीं समझे, हाँ हाँ ही करब अरे है तऽ। सार चुप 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 सार, एक नंबर के लवर पानी तो करै छै। हम हाँ ही कैला करते रे, बियाह करते तऽ बियाह कर लीती, एहिसँ बेसी कथी? ए अच्छा, टेंशन नहीं ला। हाँ, कुमार की जरे करबा? अरे सार कुमार छोड़ी हमरा लाए बैठल रह। करबा तऽ तकै छी। आ चुप सार, हम करब एहि बुढ़ारीमे करब? हर पुतहु तऽ एगो टांग पकड़ि के घिसियाबैत घिसियाबैत सार पीठीमे पीठीके छल्ला नोचि देत, हम नहि करबौ। अच्छा, नहीं करबा तऽ छोड़। हाँ। ओ पछबरिया टोल पर के कोई आयल छलै? पछबरिया टोल पर बियाह है से पता चलल कि नहीं? ए पचमरिया टोल पर कहाँ कोई आयल छलै? नहि आयल छलै। है जा, हमारा छलै फोन केने। हाँ। बुझल है? हाँ। तो हम कहि दिली तू जइहे आइ कखन तो आइ हो या काल्हि हो, जाके तू सटा बनवा लीहे। कहि देली ने, सोपारी लाल हरेक चीजके व्यवस्था है, मूवी स्टेज, लाइट फाइट, डिजिटल साउंड, सब चीजके भऽ गेलै। व्यवस्था हम है। सब चीज कहि कहि देली, देने खाली तू छी जा ने। ना। अच्छा, होते होते। हाँ। पचमरिया टोल पर। हाँ हाँ। तऽ हम केला घर जाउ घुमि के, हम ओतहि चलि जाइ छी। ए तऽ चल चल। चल। भौजी। भौजी, भुटकी भैया ना। एके बेर मिल गेली। मेजबान आर चलि गेलै। खूब खुशी रह, केना हो? ठीक है, पियो ना, बैठला। अबे नहीं नहीं नहीं, तू बैठा ना, तू बैठा तऽ ठीक रहतै, तू बैठा। हम कला बैठू? तू है बैठा ना। ए, हम कहली तू बैठबा। अच्छा, हम ही बैठ रहे छी। ले ना दीदी, तू बैठ ना। लू ना भौजी मिठाई में। कथी के खुशी में यौ? जमीन छल ने अहाँके मेजबान के नाम पर, तऽ जमीन हमरा नाम पर कऽ देलकै, उहे करा के छल ने तऽ मिठाई लऽ के एली घरे। ए आब अहूँ मलकान भऽ गेलै ने बौआ यौ, भन्ने करा देलियै मेजबान। हाँ भौजी, आ ओना कते दिन रहबी हम गामे पर से हम अपना नाम पर ही कहिने, ताहि दुआरे अहीं के ननदे के नाम पर कऽ दिले जगह। गे दीदी, बढ़िया केले, आब ना जीजा के नौकर बना कर रखिए। देखियौ देखियौ भौजी, हमरा बुझाय हमर घर वाली नहीं हमरा इहे नौकर बना के राखत, तेहने बजे मरदा आवा कहीं के। यौ मेजमान, क्यों धियन पुतन के बात में लगै छै? ओ हमरो जरे ओहने करैत रहै है, बुझलियै कि ने? ओकर बात के नहि ले माइंड में, ओ ओहने बैसते रहै है, बुझलियै कि ने? ए, हाँ गई भाई खौ की हमरा मर्दाना कल को तो तोरा कया जुड़ाई ना। हे हमरा बुझाइया ई एकरा मारि से नहीं बोलिए से खून निकाल देती, तेना बजी है। है छोड़ू ने ओकर बात, ओनाहिते बजैत रही, धिया पुता है। ओते भौजी लू ने तऽ हम सजाइ छी आब। जा, अभी आइली, अभी जाइ छी। गे बहिन, घर बहुते काम होइत दुआरे। एक दिन रुक जा ना। नहीं, दोसर दिन एबो, तोर जीजा छै तऽ बाहर वर तऽ एबो तऽ हम एले रहब। एक दिन हम रुकब बुझाइ तोरा बात से काल कुमार हमरा हॉस्पिटल में जाय पड़त। यौ मेजमान, चाह आर पी के जायब, बैठू ने एक छी ना। लिअ ने भौजी, भेलै, जाइ छी आब घरे, ताय चाय ताय पीबै, चलू। होते जाइ छी, किया बढ़िया से रहब। अहूँ आर बढ़िया जगह खुश रहब। जाइ छी। नीक जगह जायब तऽ। केकरो जोरे मारि तारि नहि करिया न तऽ मर्दावा लेखा फायर बान्हि लिया जे हम मारि करब। चुप ने, तनी पैसा दऽ दे ने। आब नहि गोर लगिया न तऽ खाली पैसे मंगी ला। लाउ। सब दिन आबै छी तऽ 500-500 रुपया ठेक लिअ, चलू। तऽ लेबै ना, जीजा छ तू, आ लेबै केकरा से? भऽ गेली, भऽ गेली, चुपा ना। चल, खिया ला। जतो, चलू। ये बढ़िया से रह, बढ़िया से रह भौजी, किया। होतै, बाय। बाय। गई भूखो की, लाना मिठाई तो हाथ में पजियाने छै। सौतीन सौतीन के सौतीने रहि गेलै मेजबान, एलै ना गेलै ना, फेर तेहने अपिया लगलै ग। चिपर ने बेसी। भऽ आबऽ दही से आके, तब देखबै छियौ तोरा। भऽ गेल बहिन, मानि देलु, आब जे तऽ झगड़ा तगड़ा नहि करिह। तोरी में एकरा कले तैयार करै छियै? ये दऽ अबियौ तऽ जाउ तऽ। दऽ अबियै? हाँ, हमर नैहरा दऽ अबियै ने। जेबह? जाय के मन न हवा तैयो जाय लागी कोई हवा के। है तऽ नहि जायके मन है तऽ कैला जेतियै? ये भौजी चलि गेलैए नैहरा, बुझलियै? माय अकेले केना करि कऽ खैतै, बना कऽ देतै? ए तऽ से बात है तऽ जाही पड़तै तऽ। हँ, लऽ जइयौ। रुकबै रुकबै, बैग लऽ कऽ अबै छी। एना कर ना, काना लागे ना, तब कहूँ नहीं पठौता। हाय, कान लगै, ओहिने बुद्धि सिखबै छियै झूठे के। जो बहिन, जो। तऽ जेबे करबह तऽ? हँ, तऽ जेतै ने। आँय? चलू। नहीं जाय के मन करे दीदी। बाप रे बा, कतनो केओ जरलै नहि तऽ जे चाली से भइए गेलै। रे सर, चिकन मियाँ एक ही अंगना जाके बस तू। कथी भेलो आ नहीं भेलो वैसे हमरा मतलब नहीं है। कथी भेलै से सुनौ तऽ, कतनो केओ जरलै ने, जमीन हमर नाम पर अयबे करलै। जमीन एकरा नाम पर? हाँ रे, एकरा नाम से कह देलिए। हाँ तऽ कऽ देलियै तऽ चकाइ छौ ओते कैला? जोरे सार चिकन मुहा माझिल फाजिल सार बेलबुद्धि के बेलबुद्धिए रह गेले रे। निर्लज्जा रे सार, एहि मौगी पर विश्वास करे छे? नहि तऽ एकरा पर विश्वास करतै, इहे के घर वाली है। चुपू न, भऽ ए गेलै। ए मोगिया बा, कनिया दिमाग नहीं या? आ एके चमेटा मारब तऽ ओहिमे मुँह घुमा दे। मोगी आवाज एके बजली। चमेटा मारब ने अहाँके। सर। आँय, हाँ। दिमाग मरी नहीं तऽ है। कनी सर। हाँ, तऽ हमर मन हम अपन एकरे नाम पकड़ा देली तऽ तोरा हाँ, सबके तऽ की जाय? मौगी छियै अहाँ, ते मर्दावा के नाम पर कऽ देली। अहाँ नहि मर्दावा छियै, बजने हवा बेसी। केना विश्वास कऽ लेली उ ये। घड़ी पर? अच्छा, आइ एकरा पर विश्वास कर दे कि यहाँ पर विश्वास करू हम? इहे के बौआ के नाम पर कह दियौ ने जमीन। कहले हम देखी हे, चप्पल देखी। हाँ। मारबै से। ए, छोड़ देबै, छोड़, खींच के बैठा देबै हम। बैठबी तऽ गई गई, उठली बैठबी तऽ, बैठबी तऽ कनी। खराब आदमी सब जोरे मुंह नहीं नहीं, लगो। मुँह सार करा देलिए ने। हाँ। तऽ अपन जनिया तू। हाँ तऽ निकल। हाँ तऽ हम जानबे करब। निकल हमरा सोझा में से, निकल। साफ है एक नंबर के, कनी दिन बर्दाश्त नहीं भेलै, केना जमीन नाम पर कऽ देलकै। कह देलकै तऽ कर दियौ, उ सार जनतै अपन काल के दिन में तऽ हमरा नहीं कहत कुछो ने। हाँ, नहीं कहते। आ नहि टोल समाज के लोग हमरा कुछो कहत। जेबा तू? और जीजा, कहना दीदी के हम नहीं जबै। ए, ला जाइयो, ला जाइयो। चल अबियो तऽ बादमे बोलू। जो भौजी हेतौ तऽ। देखियौ, भैंस के पानी पिया दियौ। हम पिया दै छी। ये, चट्टे में जगह नाम पर कऽ देलकै। एते दिन हमरा एला भऽ गेलै से हम कहियो नामे नहि लेलियै से हमर नाम पर जमीन कर दियौ। मोगिया बा केहन भऽ गेलै। चाची, भैंस के पानि पिया देला। और या ओइ मोटका क्या करी क्या के छाती फटे, हमर नाम पर जमीन कऽ देलियै तऽ। है, छाती फाटि के आब ओ कथी कऽ लेतै? आय, अहाँ नाम पर जमीन चलि गेली नहि देखलियै नहि करी क्या के कल एक के चमेटा मारबी तऽ चुपचाप भऽ गेली। आ ये कहू तऽ, अहाँके हमरा पर विश्वास है कि नहि? है, केना नहि विश्वास रहतै? अहाँ पर विश्वास छलै तब ने हम जमीन नाम पर कऽ देलियै। ओहि सौतीन करी क्या के लगैत कि हमरा विश्वास नहि करू, ओहि मोटका पर करी ने विश्वास तऽ बढ़िया रहत। है, अहाँ टेंशन केला लै छी? अहाँ नाम पर हम जमीन कऽ देलियै ने, आब सार कतनो हाथी लगा सूर पटकू, आब कुछो नहीं होय वाला। ये कहली, अब लालो पुर्जा काल्हि जाके आनि लू ना। लाल पुर्जा? हाँ। अहाँ कहै छी तऽ हम काल्हि ओहो आनि देबै, टेंशन केला लै छी अहाँ? होते तऽ काल्हि जाके आइने दे, बुझली? घर में रहतै ने तऽ ठीक रहतै। अच्छा, हेतै, चलू चलू। कतऽ है सुपारी लाल? सुपारी छै है? ओ हाँ हाँ, उठा जा, उठा जा। सुतल था नीचे तऽ मदे आगि लगा के घर में आइ सब चीज के नास्ती करबऽ पर लागल था। की की भेलो, की भेलो, बाज न, कथी नाश भऽ गेलै? कथी नाश भऽ गेलै? जे चीज के डर छलै सएह चीज भऽ गेलै। जा जे कथी भेलो से कह न साफ साफ, तब ने हम बुझबै। हम कथी होतै, जुलुम भऽ गेलै। जुलुम भऽ गेलै? हाँ, जे चीज हम नहि चाहै छलियै से चीज भऽ गेलै। अरे, कथी तू नहि चाहै छलियै, कथी भऽ गेलो से बात कह न। नहि नहि, दिमाग चौड़ा भऽ गेल छ, कुछो नहि अटै छ दिमाग में। है, कोनो बात याद नहि रहै छ। रे देख बौआ, पीठ लहराबै छ हमरा। की भेलो नहि भेलो से साफ साफ बात। तोरा हम पीठ लहरबै छियै? तऽ नहि लहराबै छ? नहि, हम कहियो हो हम अपना भाई के नाम पर नहि करबै जमीन, तऽ तू बहला के फुसला के अनेक रंग के बात हमरा दऽ के आ कहलह कऽ दिला तऽ कऽ देलियै। कऽ देलहुँ। आ ई छौड़ा बहू के नाम पर करौलकै 2 महीना के बाद, ई बढ़िया बात बुझाइ छ? अरे तोरी के, सार, बहू के नाम पर कऽ देलकै जमीन? हँ कऽ देलकै शान से बजै छलै दुनू प्राणी हमरा लग भेलो ने आब मन खुश आँय रे अस्थिर हो छड़ा कहै छलै कमाइ खटाइ लए जेबै तऽ आब घरमे 5 करतै तऽ वएह 25 करतै तऽ वएह तऽ ओकरा नाम पर कहिए देलकै तऽ कोन बड़का जुलुम भऽ गेलै अस्थिर रहकर सम्पत्ति भने कऽ देलकै अपन ओ जानै तू अपन सम्पत्ति लऽ कऽ सबुरबान बौआ हो बुझलिए 5 करतै आ 25 करतै तऽ वएह करतै लेकिन आब तऽ ओकरा मन बढ़ि गेलै ने काल्हि भने ओ मौगी हमरा सन पट्टी देखत उ तऽ हमरा बर्दाश्त होत चुप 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 यहाँ नहीं सएह नहीं बात ओ जी रहजी नहीं कहऽ पड़तै आब रहि गेलै बात शान पट्टी देखेतै गाँवमे सही समाज है कि नहि दबाव देबै ने हो दबाव दैते दैते तू तऽ नाम पर करबा देलह सम्पत्ति हो हमरा बुझाइ छ तू दलाल छ दलाली कमेने छ बुझाइ अरे चुप ध्यान से आने बाज बुआ तऽ बात ठीक नहीं है तू अगर रहि गेली गाँवमे काल्हि बने तोरो आपत विपत पड़तौ तऽ हमे सहारा होबू अकरो विपत छलै हमे सहारा भेलियै तेनाहिते ककरो दलाल कहला नहि मिले है हो की काम पड़तै हमरा तू तऽ हमर मूड़ी नीचा करबा देला उ काल्हि के जानी जीत गेलै आ हम हारि गेली ओकरा अगाड़ी में बता आने तनी हार जीत के खेल भेल बता छै हम ही की बता ने हाँ तो बता छै काल्हि के दिन में कुछो जे भेला ने तोरे हम जे नहीं से कहब अच्छा अच्छा जो तोरा जब कोनो जरूरी पड़तौ तऽ अइहे आ हमरा कहिहे हम करब नहि तो अभी आवेश में छै हम बुझि गेलियै बात मौगी कोनो किसिम के दाया बाया केलक हाँ तऽ तोरा हम नहीं छोड़ब से बात तू बुझि रख होते जो हमरे मारि दिहे छड़ा आवेश में अभी कऽ देने होते जमीन रस्तरी छड़ा के केना केना कऽ के हमहे रही मने नहि तऽ रही छड़ा के नाम पर रही कऽ देने आ खैर कोनो बात नहि ठीक भऽ जेतै सब रसे रसे।